किसान आइ खेती बाड़ी छोड़ि कऽ बम्बई दिल्ली पलायन करऽके लेल मजबूर एहि दुआरे किए तऽ खेतीमे लागत बेसी होइ छै, खर्च बेसी होइ छै, दबाइ पानिमे खर्च बेसी होइ छै आ ओहि हिसाबसँ आमदनी नहि भऽ रहल अइ, ओहिसँ उपार्जन नहि भऽ रहल अइ, ओहिसँ परिवार नहि चलि रहल अइ। इएह कारण अइ कि आइ किसान सब अपन खेती छोड़ि कऽ औने पौने पर बटैया दऽ कऽ बम्बई दिल्ली जाइके लेल मजबूर। किसानके विभिन्न प्रकारके प्राकृतिक आपदाके सामना करऽ पड़ै है विभिन्न फसलमे, से तऽ सब तऽ अहाँ सब जनबे करै छियै। सङ्गे जङ्गली जानवरसँ सेहो जे है से सामना करऽ पड़ैए। सुग्गर अगर अल्लू या एहन जमीनमे फड़ऽवला फसल केली तऽ ओकरा जङ्गली सुग्गर आबि कऽ कोड़ि देत, या नहि तऽ देखियौ सामनेमे एकरा बनगदहा या घोड़गदहा, नील गाय विभिन्न नामसँ विभिन्न जगहपर जनै छियै। अहाँके सामनेमे वीडियोमे भागैत देखाइ दऽ रहल अइ। तऽ ई हरा हरा कोनो प्रकारके फसल करबै, भिंडी होइ या कोनो प्रकारके फसल हरामे, तऽ ओकरा ई चरि जायत। तऽ एहि प्रकारसँ विभिन्न प्रकारके समस्याके सामना किसानके करऽ पड़ैए। इएह कारण अइ कि किसान मजबूर भऽ कऽ खेती बाड़ी छोड़ि कऽ बम्बई दिल्ली पंजाब पलायन करऽके लेल मजबूर।